अहाँके बड्ड स्वागत भऽ रहल छियै। हम जन देखै छी ओ नवका नवका कपड़ा पहिर कऽ आबि गेल छी अपना, और जल्दीबाजीमे हम फाटल पुरान कपड़ा पहिर के आबि गेल। हमरा दिसन केओ तकबो नहि करै छै। हमरा जल्दीसँ कतौ वस्त्र दिला दिअ, नहीं तो पहिने वृंदावन चलू, कपड़ा लेबै तखन मथुरा जा। भगवान कहलखिन आब तऽ वृंदावन नहीं जा, एहिठाम वस्त्र के व्यवस्था भऽ जेतै। कनिया आगा गेलखिन, जमुना किनारे में धोबी से कंस महाराज के पोशाक वस्त्र के धोए रहल छलखिन। धोबी के कहे छथिन मामा जी राधे राधे, राम राम मामा। धोबी कहे छथिन जान न पहचान, ये कौन सा आए गयो भैया मथुरा में नयो मेहमान, ये हमरा मामा किया कहैया हैं? देखियो जे गाम में मामा गाम होइ छै ओहि गाम में बहुत फायदा होइ छै। मामा रहल एकटा, भरि गौआ का मामा मामा बना लिया। मामा के ककरो घर में जाके खाओ, ककरो घर घुस जाओ। भरि गाम के लोग के मामे कहै छै। भगवान कहै छथिन मामा जी हमरा नहीं पहचानलो, के छियै कंस महाराज के भांजा भागी। धोबी कहै छथिन ओ अहाँके बहुत स्वागत है, जल्दी जाओ कंस महाराज के पास, मामा लग जल्दी जाओ। भगवान कहलखिन मामा जी जेबै कोना, जल्दीबाजी में फाटल पुरान कपड़ा पहिर हमर सखा सब आबि गेल। कनि अहाँ जे वस्त्र धोइ छियै ताहिमे से दू चारि टा वस्त्र दऽ दियौ। धोबी कहलखिन रे ग्वारिया, जीवन भरि तू गया चलेला, अब पहिरमा महाराजा के पोशाक, देखै छी डंटा। भगवान कहै छथिन मामा प्रेम से कहै छी दऽ दिअ। जखन नहीं देलखिन भगवान तेना के थप्पड़ मारलखिन धोबी के, धोबी के गर्दने कटि गेलै थप्पड़े से। जखने एकटा धोबी के गर्दन कटलै, सब धोबी कहलकै रो भाग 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 भाग, हाथे में तलवार फिट छै जल्दी। सब धोबी भागि गेलै। भगवान कहलखिन अपना चेला सबके सखा सब, आब जे वस्त्र पहिरबाक यऽ पसंद यऽ अपन मन पसंद वस्त्र लऽ लिअ। सब पोटली के खोललखिन, जो जो पसंद एलै सब एकदम सब पहिरलखिन। अब कंस महाराज रहथिन मोटगर गटगर पहलवान, आ भगवान के सखा लिख लिख पागत एतेक मोटा आदमी के ड्रेस कहूँ, एतेक दुबला पुतला बच्चा के ओ जे वस्त्र त पहिर लेलखिन, लेकिन भगवान के सखा पहुंच जाइ छलखिन ओतऽ तऽ वस्त्र रहे, एतऽ रास्ता के सफाई करैत जाइ छलै वस्त्र। कन्हैया के कहै छथिन भगवान के सखा कन्हैया, वस्त्र तऽ बड़ा चमकै छै, बड़ सुन्दर छै, लेकिन ई वस्त्र ततेक नमहर छै ने जे हमर बाबुओ जी दादो जी हमर पूरा परिवार एकेटा वस्त्र में आबि जेतै, सब आदमी एकेटा वस्त्र में घुसि जाइए, या तो छोट करा दिया। कहलखिन चलू छोट हेतै। कन्हैया आगा एलखिन। एकटा दर्जी रही। ततस्तु बायका प्रिदस्तयो वरसेम कल्पयत विचित्र वर्णैश्च चेले ये राकल्पेरनुरूपत। दर्जी भगवान के बहुत पैघ भक्त रहथिन। दर्जी जे देखलखिन एतेक नमहर नमहर वस्त्र पहिर के अबै छथिन, तुरंत दुआरि पर खड़ा भऽ गेलखिन। सरकार हमरो सेवा के मौका दिया, ई वस्त्र सब छोट कऽ दै छी। भगवान कहलखिन तोहर भला है तो जल्दी कर। तुरंत दर्जी सिलाई कऽ के भगवान के सखा के साइज के वस्त्र बना देलकै। भगवान के सखा कहलखिन जे एतेक मेहनत कऽ कऽ सिलाई केलकै, किछु एहि दर्जियो को दऽ दियौ। दर्जी के पता रहे जे जमुना किनार में धोबी के की देने रहथिन। जखने भगवान के सखा कहलखिन एकरो दियौ किछो सरकार, दर्जी भगवान के चरण पकड़ लेलकै, सरकार हमर छोटे छोटे बच्चा यऽ, हमरा नहीं चाहिए, हमरा नहीं दिअ सरकार, एखन बच्चा छोट छै, अहाँ की दै छी पता यऽ, अहाँके हाथे में तलवार फिट यऽ, हमरा यदि ओ हाथ से लागि गेल तऽ हमर बच्चा कतऽ जायत। कहलखिन ले तोरा नहीं की चाहे छी, मंगे छा तऽ अपना तरफ से दै छियौ। अपना तरफो से नहीं दियो। भगवान कहलखिन सुनही ने की दै छी, तोरा घर में रोज रोज नया नया वस्त्र एतौ, हाँ, आ जतेक कपड़ा नहीं ओहिसँ बेसी तोरा सिलाई भेट जेतौ। तकर प्रमाण देखे हेबै, दर्जी के घर में कपड़ा के ढेर लागल रहे छै, जतेक कपड़ा नहीं ओतेक सिलाई भेट जाइ छै। भगवान के सेवा एते सुंदर दर्जी के आशीर्वाद देलखिन। कहलखिन आप एतेक सुंदर वस्त्र पर गर्दन में एगो माला रहते और सुंदर लगती। की करब, मोन बढ़ल जाइ छै। तत सुदामनो भवनम मालाकारस्य जगमधु। सुदाम नाम के माली रहे, वो सुदाम नाम के माली भगवान के सब सखा के माला पहिरा देलखिन। एतेक सुंदर वस्त्र, एतेक सुंदर माला पे कमी कथी छै बाबा, कथी कमी छै? चंदन। कुबजा रात में सपने देखने रहते हैं, भगवान मेरे घर आए थे, या मैंने सपना देखा था, या मैंने सपना देखा था। कुबजा स्वप्न देखने रहथिन भगवान हमरा घर आयल छला। सुबह में हाथ में चंदन के कटोरी लौके भगवान जखन आगा बढ़ला ने, मुंह कान झपने कुबजा जा रहल छै, हाथ में जे देखलखिन चंदन के कटोरी, भगवान कुरूपनी के पूछी छथिन, का तुम बरोर बरते दुहानुलेपनम कस्यांगणे वा कथयस्व साधुना देहावयोरंग विलेप मुत्तम श्रेयस्तस्ते न चिराद भविष्यति। भगवान कहै छथिन, हे सुंदरी, ई हाथ में चंदन के कटोरी ल के कतऽ जाइ छै? आब तऽ कुबजा के मुंह से रसगुल्ला टपकऽ लगल। कुबजा जखन रास्ता से जाइ छथिन, जाइ छलखिन, तऽ लोग मुंह कान झाँपि ले, थूक फेकै छलै कुबजा के देख कऽ, ततेक कुरूपनी रहे कुबजा। रास्ता से जाय तऽ लोग मुंह घुमा ले जे कुबजा जा रहल छै, घुम घुम दिन खराब भऽ जेतै। तै कुबजा कुरूपनी के भगवान की कहलखिन, ए झोरीवासी सुंदरी, अहाँ ई दुनिया के दुसै छी, जकरा देख के दुनिया थूक फेकै छलै, घृणा करै छलै, मुंह घुमेबै छलखिन, तै कुबजा के भगवान की कहलखिन, हे सुंदरी, हाथ में चंदन के कटोरी लऽ के अपने कतऽ जा रहल छी, की नाम छी, अपन परिचय बताउ। कुबजा कहै छथिन, दास्यस्य हम सुंदर कंस समत्ता त्रिवक्र नामा स्वलेप कर्मणि मदभावितं भोजपतेरति प्रियं विना युवम को अनयंत्र दरेहति। हे गोपाल, हम कंस के दासी छी, हमर नाम सैरंध्री छी, 3 जगह से हमर कमर टूटल यऽ, ते लोग हमरा कुबजा कहैया, त्रिवक्रा कहैया। हे गोपाल, हम एते कुरूपनी छी ने जे हमरा मुंह दिसन केओ तकै नहीं है। जीवन में केओ हमरा से आइ तक बात नहीं केने। हमर मुंह कान तऽ नीक नहीं है, लेकिन हमर हाथ के घिसल चंदन कंस महाराज के बहुत प्रिय छै। कंस महाराज के चंदन लगावा जा रहल छै। हमरा जीवन में पहिल दिन यऽ जे अहाँ परिचय पुछलहुँ। भगवान कहलखिन, सुंदरी, कंस दोसर दिन लगेथिन, आइ हमरा लगल। भगवान कहलखिन लगाओ, कहलखिन कनि अहियो ठाम लगाओ, एतहियो लगाओ, एतऽ लगाओ। भगवान के चेला कहलखिन, फ्री के चंदन मिले तो खूब घिसे रघुनंदन, हमरो सब लेल रह दियो। सब सखा लगल, कहलखिन सरकार भरि बाटी चानन खत्म कऽ देलियै, किछु देबै नहि। कुबजा कहलखिन, सरकार हमरा किछु नहि चाही, आइ जीवन में पहिल दिन अहाँ सनक राजकुमार हमरा से परिचय पूछलक, हमरा लेल इससे सौभाग्य और किछु नहि भऽ सकैत। भगवान कहलखिन, झुकल जे रहथिन, एकटा हाथ कमर पर देलखिन और एकटा हाथ एना के पकड़ि के खींच देलखिन, और टेढ़ी जे छलखिन से सीधा भऽ गेलखिन। जे कुरूपनी रहथिन से परम सुंदरी बनि गेलखिन। उपजा भगवान ओतऽ से एलखिन धनुष यज्ञ में। करेन वामेन शरीर मुद्दतीर्थं सज्जं कृत्वा निमिषेन पश्यताम नृणाम कृष्ण प्रभंज मध्यतेन जयोरथुदंड मर्दकयोरुक्रमाम। महादेव जे कंस के धनुष देने रहथिन, ओहि धनुष के कन्हैया बम्मा हाथ से उठेलखिन। जतेक देर में पलक गिरे छै ओतेक देर में ओ धनुष के 3 टुकड़ा कऽ देलखिन कन्हैया। ओ धनुष टूटि गेलै। कन्हैया और आगा एला ह, कुबलिया पीर नाम के हाथी रहे, ओ हाथी के दांत के खींच लेलखिन और ओहि दांती के से मारत मारत हाथी के गोविंदाय नमः कऽ देलखिन। एलखिन युद्ध भूमि में चानूर और मुष्टि कृष्ण के देख के कही चलते आए गयो, बहुत खेल खेल लियो। आए कन्हैया ओ हमरा से लड़ाई करू। भगवान चानूर मुष्टि के कही छथिन, कंस के सेनापति छियै चानूर मुष्टि। भगवान कहै छथिन मामा हम अहाँ के शपथ खा कऽ कहै छी हमरा लड़ल नहि। देखियौ कखनो झूठा शपथ खा कऽ रहै छै तऽ लोक अपन नहि खाइ छै, दोसर के खाइ छै। कहै छथिन चानूर मुष्टि लड़ल नहि अबैया तऽ हम जे राक्षस के भेजै छलियै ओ मरलै कोना? भगवान कहलखिन ओ तऽ मथुरा से जाइते जाइते रास्ता में आधा मरि गेल, आ जखन हम उठा कऽ घुमेबियै तऽ ओ पूरा मरि जाय। कहलखिन अच्छा बात बनेने क्यों सीखा तऽ अहाँ से। न बालो न किशोर तत्वम बलश्च बलिनाम बरा लीलिये वो हतो ये न सहस्त्र द्वीप सत्यभूत। चानुर चानुर के कृष्ण पकड़ लेलखिन और कहलखिन चानुर कनि उर। चानुर के पकड़ के उड़ा रहल छथिन उर, खूब चानुर के उड़ा उड़ा के पटक देलखिन पत्थर के शिला पर। चानुर के मुष्टिक के बलराम पकड़लखिन अब मुष्टिक के मस्तक पर मुष्टिका के प्रहार, मुंह से रक्त जा लगा मुष्टिक के गम। सीधा कन्हैया लेकिन कंस के सिंहासन पर चढ़ गेलखिन और कंस के सिंहासन पर चढ़ के कंस के केस पकड़लखिन, खिंचलखिन। एकटा प्यार कंस के छाती पर दऽ के केस खिंचलखिन। कंस के छथिन छोड़, मोय दर्द होइ रहो है। भगवान के छथिन मामा आय अहाँ के बाल के केस के पकड़ै छी तऽ की कहै छै दर्द होइ। जाके पगना फटे बिबाई सो कहा जाने पीर पर आई। मामा जय दिन देवकी के कन्यादान को के रथ में बैसा के विदाई के लिए आकाशवाणी भेले देवकी के आठम संतान कंसहा के काल जन्म ले। देवकी के रथ पर से केस पकड़ के नीचा खिंचलिए कि मैया देवकी के दर्द नहीं भेले। मामा वही देवकी के आठवां लाल बन के कर अहाँ के सामने खड़ा या मामा। मामा अहाँ के खेल तो हम वही दिन समाप्त कऽ दैतहुँ जे दिन एहि दुनिया में एलहुँ। लेकिन हमरा बहुत लीला करबाक रहे। एखन तक बचल एहि छी जे अहाँ अपना अपवित्र हाथ के हमर जन्म देवाली माता के कन्यादान क के पवित्र केने रहो। तै नाता से अहाँ मामा छी, आ भला मामा पर हाथ उठे नहीं उचित नहीं लगे, लेकिन काल काज अहाँ बट बट अन्याय केने छी। छोड़ियो देव त देवता के वचन असत्य भ जेतै। अहाँके अंत के समय आबि गेल मामा, नजर के तरफ देखू, जे हमरा दर्शन क के मरैया, जे हमर नाम ल के मरैया, ओकरा हम अभय क दै छी। देखू कंस देखलखिन तब भयभीत गेलखिन, अरे पकड़ो। भगवान मारलखिन पैर छाती पर, नीचा खसलखिन कंस। कंस नीचा खस पड़ला, कंस के छाती पे मुक्का मारैत मारैत कंस के प्राण के अंत भेलनि। बोलिए कंस मारलन भगवान की। देवता सब फूल के बारिश केलखिन। देवता फूल के बारिश केलखिन। भगवान नाना उग्रसेन के जे जेल में छथिन, ओहि नाना उग्रसेन के जेल से बाहर क के राजगद्दी बैसेलखिन। नया राजा मथुरा से जतेक व्यापारी व्यापार छोड़ के चल गेल रहथिन कंस के डर से, सब व्यापारी आबि के नया राजा बनला पर व्यापार कर आबि गेलखिन। भगवान अपना माता पिता के प्रणाम केलखिन। माता पिता के प्रणाम केला से चारिटा चीज अपना से बड़ा के प्रणाम केला से अभिवादनशीलस्य नित्यं विधोपसेविना चत्वारि तस्य वर्धन्ते आय विद्या यशो बलम्। आयु विद्या यश और बल। माता देवकी के प्रणाम केलखिन। जे दिन से भगवान मैया देवकी से दूर भेलखिन ना, एक एक दिन अंगुरी पर गिनै छलखिन देवकी, आए हमर बेटा के एतेक दिन भऽ गेल, 11 वर्ष 56 दिन, 11 वर्ष 56 दिन एक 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 दिन कऽ के बितेलखिन गिन के। आए देवकी पहिल दिन भगवान के लेल भोजन बनेलखिन अपना हाथ से। जे बेटा के जन्म देलहुँ दूध ते नहीं पिला सकी, पहल पोस के बड़ा तो नहीं केलहुँ, अपना हाथ से जीवन में पहिल पहिल भोजन बनेलखिन, प्रेम से भोजन बनेलखिन। भोजन के लेल बजबऽ जे गेलखिन तो देखलखिन भगवान तऽ कनि रहल छथिन महल में। वसुदेव जी पूछऽ गेलखिन की भेल कन्हैया, किया कनै छी? तैयो जवाब मंत्री उद्धव के बजेलखिन, अहाँ जाओ अहाँ पूछियो। कन्हैया के मथुरा में की कष्ट हो गए। कन्हैया किया कन रहल छै। उधर एलखिन, भगवान से पूछे छथिन, हे गोविंद, की भेलै मथुरा में अहाँके, किया करै छी? भगवान कहै छथिन, उधो मोहि ब्रज बिसरत नाही, हंस सुता के सुंदर कलरव और कुंजन चाही रे उधो मोहे ब्रज बिसरत नाही। भगवान के छथिन, उद्धार हमरा वृंदावन के सुखक याद सता रहल। वृंदावन के जखन स्मृति होइया, याद अबैया, स्मरण करै छी, लगैया हमर प्राण किया एहि शरीर में या, हमर प्राण एहि शरीर में किया या। उता निर्मल मन के अंतःकरण करे वाला ब्रजवासी के साथ हम कतेक धोखा के, जे खाए पीबे उठे सुतैत नचैत गबैत हरेक परिस्थिति में हमरा चाहे छला, तकरा हम छोड़ के एतऽ बैसल छी। उधर गोकुल में ओतेक संपत्ति रहे नंद बाबा, तकरा छोड़ के नंद बाबा वृंदावन। हमर बेटा जत सुखी रह तत उदार। जे दिन दूध कनियो कम पीबै छलहुँ ने, मैया जसोदा धैम के बजेबै छलखिन, आइ हमर बेटा दूध कम किया, कहीं हमर बेटा के नजर तो नहीं लगे। उदार जखन हम बंसी बजेबै छलहुँ, चारों तरफ से गाय बछड़ा घेर लै छै, बजाओ। उधर ब्रज के गोपी किशोरी राधा रानी सबके संगे हम झूठ बज के आयल छी। कहलहुँ परसू वापस आयब, आइ 10 बीत गेलै, हम किनको खोज खबर एखन तक नहीं लेलहुँ। ई बात के याद अबैया, लगी प्राण किया ने शरीर से चले गए। उद्धव जेना हम याद करै छी मैया का, तेना मैयो तो हमरा याद करैत है, राधो रानी हमरा याद करैत है, और गोपियों याद करैत है। उद्धव आ एक बेर वृंदावन जाओ, मैया जसोदा के, राधा रानी के, गोपी सबके पास जाकर हमर संदेश सुना देबै। कबे अहाँ के लाला बहुत सुंदर से मथुरा में। उद्धव कहलखिन प्रभु अहाँ काने किया छी, हम जाइ छी और साँझ तक आबि जायब। भगवान कहलखिन उद्धव वृंदावन लोग जाइए अपना मन से और अबैया कन्हैया के मन से, राधा रानी अहाँ जाओ तो सही, साँझ में आयब कि कतेक दिन में आयब, वो तो गेला के बाद पता चल। उद्धव जी रथ सजा के विदा विदा। जय दिन से भगवान वृंदावन से मथुरा एलखिन, ओहि दिन से सुबह के सूर्य उदय लै छलै, सब गोपी वृंदावन के चौराहा पर बैस जाइ छलखिन। आए आए हमर कन्हैया जरूर एता, आए हमर प्रियतम जरूर एता। रास्ता सफाई करै छै लेकिन बाट निहारै छै। बाट निहारे मेरे श्याम, नैना नीरवे, नैना नीरवे। आजा आजा घन श्याम, नैना नीरवे, नैना नीरवे। एक एक दिन कके गुजारै छथि। आइ जे रथ अबैत देखलखिन गोपी, कहलखिन जरूर एहि रथ में कियो और वो छलिया कृष्ण हेता, लेकिन हम मुँह घुमा तो कृष्ण झूठ बजनैया, हम बात नहीं करें। मधु मंगल दौड़ा लगल कि ना हम भाग जाइ, हम नहीं देखा कियो झाड़ी। उद्धव जी रथ वृंदावन के चौराहा पे रोकल, चारों तरफ से गोपी घेर। उद्धव जी पूछे छथिन हम कृष्ण, हम मथुरा से आयल छी, कृष्ण के संदेश लऽ जसोदा मैया के महल के पता बता। उद्धव के बात सुन के गोपी के छथिन वाह कन्हैया, बरसों बीतला के बाद याद एलो अपना नहीं एलो संदेश। चिट्ठी न कोई संदेश, छोड़ा अपना देश, न जाने कहाँ चले गए, न जाने कहाँ चले गए। गोपी के ही थी उद्धव, जसोदा मैया के महल के पता बतेने उचित नहीं। ई जे नदी देखै छियै, ई नदी कोनो और नदी नहीं छी। ई जसोदा के आँखि के आंसू के नदी बहि रहल छै। जय दिन से भगवान मैया से दूर भेलखिन, मैया एतेक कनलखिन ना, कृष्ण के याद ओ आंसू ई नदी के रूप ल लेलखिन और ई नदी के जत अंत है ओ कृष्ण के मैया जसोदा के महल छी। उद्धव सोच में पड़ गए। जे दिन से भगवान गेलखिन मैया कनि रहल छथिन, हुनकर आंसू से नदी बनि गेल। कोना के जाय, की कहबै मैया के? हाकी न जायो रथ, हाकी न जायो, हाकी न जायो रे उद्धव, हाकी न जायो। ई रथ ई आगा के रास्ता नहीं बढ़ा चाहे छै। रथ लख गेलखिन नदी के सहारे। जब नदी के अंत भेले जसोदा मैया के महल देखल, पूरा सोन महल छै। जई पलंग पे भगवान सुतै छै, तै पलंग पर जसोदा बैस के एक हाथ में माला और एक हाथ में पंखा लऽ एक रहल छथिन, बेटा के सुता रहल छथिन और कहै छथिन लाला ओ लाला सो जाना, कब तक मैया को तंग करोगे, अब तो सो जा। उधर ई दृश्य के जे देखल काना लगल, पलंग पर तक कियो नहीं छे। फिर जसोदा ककरा सुता रहा, उधर धीरे से कह मैया मैया ओ मैया। जसोदा के अरे के छी अहाँ, किया हल्ला करै छी? हम लाला के सुता रहल छी, सुतेबऽ दिअ ने हमरा। हमर लाला केखनो चंदा मंगै छला, केखनो माखन मंगै छला, केखनो बहु मंगै छला। लाला के सुता रहल छी। उद्धव कहै छथिन, या तऽ वृंदावन में आबि कऽ हम पागल भऽ गेल छी, या कृष्ण के याद में ई जसोदा पागल बनि गेल। एहि पलंग पर केओ सुतल नहि छथिन, तैयो कहै छथिन सुता रहल छी। उधर कहै छथिन, ओ मैया, मैं मथुरा से आयो हूं कृष्ण को संदेश लेके। जखने ई बात सुनलखिन, कृष्ण के संदेश लऽ के मथुरा से आयल छी, मथुरा नाम सुने देरी जसोदा मैया के क्रोध अबै छलै। जसोदा के हाथ से माला कतौ खसलनि, पंखा कतौ खसलै, मूर्छित भऽ गेलै जसोदा। होश। अरे कन्हैया, तू आए गयो, आए गयो कन्हैया, आए गयो। उद्धव के हृदय से निकालखिन, लाला तू ठीक तो हो? अरे तू इतनो बड़ो है गो। उद्धव काना लगल, मैया कही छथिन जसोदा मैया, अरे उद्धव, हम कतेक बड़ा पागल छी। बरसों बीत गेलै कन्हैया के गेना, और हम सोचलिए कन्हैया हमर पलंग पर सुतल। उधर या ओ पलंग छियै या ओ पलना छियै जे पल्ला में हमर लाला सुतै छै। या उधर उधर हमर लाला मथुरा में कुशल या ने, कोनो कष्ट नहि ने हमर लाला के। पहिने हमर लाला के संदेश। उधर सब संदेश सुना दे। मैया कहै छै, उधर इहा ओ रसोई घर छियै जाहि रसोई में अपन लाला के लेल पकौड़ी बनबै छै। उधर हम कतेक निर्दयी छी, कतेक निष्ठुर छी, अपन लाला के उधर आइ कोनो बात के याद सतेबैया तऽ हमरा एकटा बात के ज्यादा तकलीफ होइया। मटकी फोड़े के कारण अपन लाला के उखड़ से बनै छलहुँ। ते हमर लाला हमरा से दूर भ गेल। कही के गेल रहे परसों और आए बरस बीत गेले। कई दिन तक मैया जसोदा और मंत्री उद्धव के दुख के कहानी के बात चल। उद्धव कहलखिन मैया यदि अहाँ आदेश करी तो कहीं हम गोपी से मिल के आ गोपी के हाल जान ले जाइ छी। उद्धव जी गोपी के पास एलखिन, गोपी के सामने नहीं एलखिन, एकटा वृक्ष के पीछा छिप के सुनि रहल छथिन जे गोपी कृष्ण के बारे में की बात कर रहल छथिन। एकटा गोपी राधा रानी से कहै छथिन, हे राधा रानी, हमरा में कमी है, हमर कृष्ण हमरा दर्शन नहीं दिया, लेकिन स्वप्न में भी यहाँ के दर्शन जरूर देते हैं। राधा रानी कहै छथिन, ओहि गोपी के हम प्रणाम करै छी जे गोपी के स्वप्न में हमर श्याम सुंदर दर्शन दिया। स्वप्ने पश्यन्ति आकांतम धन्यास्ता सखियो सीता अस्माकं तु गते कांते गता निद्रा पिवरिणी। राधा रानी कही छै, ओ गोपी भागशाली है ये स्वप्न में हमर प्रियतम के देखे। अरे स्वप्न त ओ देखैया जे सुतै छथिन। जे दिन से श्याम सुंदर गेलखिन, जे दिन से राधा रानी लग से भगवान गेला, ओहि दिन से राधा रानी और मैया जसोदा सुतलखिन। हम अहाँ एक दू दिन जगै छी तऽ कहै छियै नींद लागल ये, और राधा रानी और मैया जसोदा एक साल तक भगवान के याद में सुतल नहीं छै। ई निद्रो बैरी भऽ गेल। एकटा गोपी दोसर गोपी से एना बात करै छलखिन, ताबे में एकटा भौरा भाव भाव करे गोपी के चरण में खिस पड़ल। गोपी के जदिन रे भौरा तोरा मोच में कोनो चानन नहीं लागल छो जे तू हमरा चरण में आबि के खसै छै। हम जनै छी तू कपटी कृष्ण के मित्र बनि कऽ हमरा पास आयल छ, हमर मनक बात भौरा कहै छथिन, हे देवी, हम अहाँके चरण में प्रणाम करै छी। हमरा कपटी कहब तऽ कहू, लेकिन ओहि कृष्ण के कपटी नहीं कहियो। गोपी कहै छथिन, ओहि कृष्ण के कपटी कहलहुँ, अहाँके दर्द होइए ने? अहाँ ओकर मित्र छी। बावरा, ओहि कृष्ण के कपटी नहीं कहिए तऽ की कहिए? जे कियो भगवान से प्रेम केलक तकरा संगे भगवान अन्याय केने छथिन। इतिहास पढ़ू, ककर नाम बताबी भावरा? बाली के नाम सुनने हेबै। मृगयोरीव कपिंद्र विभत्ये लुप्त धर्मा स्त्रियम कीर्त विरूपा स्त्री कामयानाम बलिमपि बलिमत्वा वैष्यत ध्वांग्र अक्षवद्द यस्तामृते कजार्क। भौरा, राजा बाली के राम छिप के मारल। भाय भाय में कोन घर में लड़ाई नहीं है छै? भाय भाय में लड़ाई हुआ तो बाहर वाला आबि के मारा। अरे बाली सुग्रीव में लड़ाई भेलै, मान लो राम किया जाकर मारलखिन? ई भगवान के काज छै। भावड़ा, कक्कर नाम ले? राजा बलि जगे तक केने रहे, जग जे करा तकर सब किछु लूटि कऽ चलि जाई, भगवान के काज छियै। गोपी के रहल छथिन भौरा से, राजा बलि के ठना बौना जा बन के गेलै, 3 पग में सब कुछ लऽ लेलक। बड़ा सुपनाका के नाम सुनने हेबै। सुपनाका तऽ विवाहे करे लए कहलखिन जे अहाँके पिता 3 गो बियाह केने या हूँ दोसर कऽ लिअ। नहि विवाह करतथिन ना, कन के सुपनाका के कर देलखिन। ई भगवान के काज छियै। भौरा, भौरा, हरिश्चंद्र के नाम सुनने हैं। सत्य तो वजो सत्य के रास्ता पे चले, जे सत्य के रास्ता पे चला तकर एहन परीक्षा जे बेटा मर जेतै, पत्नी बिक जेतै, अपना बिक जेतै, डोम के हाथे बिकऽ पड़तै। ई भगवान के काज छै। भावड़ा, ककर इतिहास सुनाबी यहाँ के? राजा मोरध्वज के नाम सुनने हेबै। राजा मोर ध्वज के ठना भगवान गेलखिन और कहलखिन, हमर शेर अहाँ बेटा के मांस खायत, अहाँ अपन बेटा के दुनू प्राणी मिलके काट। बेटा के कटे समय में आंख में आंसू नहीं आना चाहिए। आंख में यदि एको बूंद आंसू आयत तो हमर शेर अहाँ बेटा के मांस नहीं खायत। दुनिया में कौन एहन माय बाप है अपना बेटा के कटतीन और आंख में आंसू नहीं आयत? भावरा, मोरध्वज राजा अपना बेटा के काटि देलखिन, भगवान के इएह इच्छा छै। राजा शिवी अपन शरीर के टुकड़ा टुकड़ा कर तराजू पे तोड़। एते कहला के बाद हम प्रेम ई दुनिया से नहीं करी, ओहि ब्रह्म से करी, कृष्ण से करी। भावना बात सुनैत देरी उद्धव सामने आबि गेल। हम अहाँके चरण छुबै लायक नहि छी, एहि भूमि के प्रणाम करै छी जे भूमि पर अहाँ सब सनक तपस्वी गोपी निवास करै। गोपी कल के रे उठा, अहाँ की जाने गेलो वृंदावन के महिमा काहे लेलो अब वृंदावन के महिमा जान लेबा। वृंदावन के मरम न जाने को, ए वृंदावन के मर्म सब ऊधो तुम भय बोरे, पाती लेके आयो दौरे। योग कौन जाने यहाँ रोम रोम में श्याम है। उधर कृष्ण चाहे हमरा कहियो नहीं मिला, हमरा परवाह नहीं। कृष्ण हमरा से दूर है और हम मिले ला जाए ला चाहे तो मथुरा से वृंदावन के दूरी 15 किलोमीटर। कतेक देर लगते जाए? 1 घंटा। दिन में क्या बेर मिले? लेकिन हमरो किछ नहीं। आशिलष्टवा पादरतां विनष्टुमा अदर्शनाम नमरहतां करोति वा यथा तथा विदधातु लंपटो मत प्राणस्तु साम एव वानर। चाहे वो कृष्ण कहियो नहीं मिला हमरा, लेकिन हमर प्राणनाथ मत प्राणनाथ कृष्ण, हमर जे प्राणनाथ ओ कृष्ण। गोपी रुदन करे लगल। गोपी के नेत्र से आंसू के धार के पनार परिणीत हो गए। ओ प्रेम के नदी जे एकटा सरोवर के रूप परिणीत हो गए। महासरोवर अथा समुद्र के रूप में परिणित हो गए। भाव से समुद्र में उद्धव सनक ज्ञानी गोता लगेलखिन। भगवान के कहे रथ सामने लौट आए। 7 महीना हो भगवान के कने रत्न ठाकुर कन्हैया हम जय शाम तक, लेकिन 7 महीना उधर के नेत्र सजल हो गए, आंसू बह लगले। उधर गुदरिया बन गेलखिन। एखनो वृंदावन जाओ त वृंदावन में एकटा स्थान छे जकरा ज्ञान गुदरी कहल जाइ छै। उद्धव जी के ज्ञान गुदरिया बन गेल। जे गली में उद्धव जी रही छलखिन ओकरा ज्ञान गुदरी के नाम से जानल गेलै वृंदावन में। उद्धव भगवान के कही छथिन, आशा महो चरण रेणु जुसा महं श्याम वृंदावन किमपि गुल्मतो सिद्धीनाम यादुतस्य स्वजन मार्जपतम चहित्वा। बुझे मुकुंद पद बिन श्रुति भी मेरे गया। जब भगवान के कर, हे गोपाल, यदि दोबारा हमरा मानव के शरीर भेटे, ओना तऽ मानव शरीर एतेक आसानी से नहीं भेटै छै, दुर्लभो मानुषो जन्म, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ। ई दुर्लभ मानुष तर पाबि के भगवान के कथा से प्रेम नहीं है, कथा नहीं सुनलो तो अहाँ पशु छी, एकर पछतावा मरे काल में आत। हम अपन जीवन के कत लगे बाप बाप को के कमा लिया, ना धन अहाँ के साथ, ने पत्नी अहाँ के साथ, ने बेटा, जीवन भर कमेलो कि और ख्यात दूसरा के लेल बेमानी करी छी, चोरी करी छी दूसरा लेल। भगवान के कहे यदि हे गोपाल, यदि दोबारा हमरा मानव के शरीर मिला तो दोसर जगह जन्म नहीं हुआ, ब्रज मंडल में, ए वृंदावन में, ए ब्रज भूमि। अगर मानव नहीं बनी, एहन कर्म नहीं हुआ हमारा, पशु बनी, दोसर जगह नहीं, वृंदावन में जन्म। अगर पशुओं में बन पावी, घासों में यदि जन्म हुआ, तृण में, घास घास में, वृक्ष में, झाड़ी में, लता में यदि जन्म हुआ तो धरती पर दोसर जगह नहीं, वृंदावन में। ताकि गोपी के घास में जन्म लेब ने गोपी सनक त्यागी आ ऊपर चरण जे परत तो हम पवित्र हो जाए। जय भूमि पर गोपी के चरण पर ले पवित्र। एहन जे पवित्र गोपी है तकर बारे में लोग की कहिए जे गोपी संगे भगवान रास केलखिन, ओ रास के छियै? अभागा जीव जे नहीं जनैया। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित मन की स्थिति बदल गेलै। उद्धव जी गोपी के प्रणाम नहीं केलखिन, कहलखिन अयोग हम नहीं छी जे गोपी के प्रणाम कऽ लेब, काबिल नहीं छी। ओहि भूमि के धूल के प्रणाम केलखिन। वंदे नंद ब्रज स्त्रीणाम पादरेणुं विक्षणस यासं हरि कतोदितं पुनाति भुवनत्रयम्। उद्धव कहलखिन हम अहाँ के वचन दै छी, आइ के सूर्य अस्त बाद में ले, ओहिसे पहिने भगवान के किताब ऊदो सूदो है चलियो सुनी गोपिन सब की वो, अरे ज्ञान बजाई डुम डुमी प्रेम बजायो ढो। उद्धव जी 7 महीना बाद भगवान लग पहुंचे। भगवान कहे छथिन ज्ञानी जी है बहुत जल्दी। उद्धव जी कहलखिन प्रभु जलल पर मिर्च छिड़के के कोशिश नहीं, अहाँ केहन छी हम जनै छी, अहाँ के याद में मैया जसोदा राधा रानी गोपी के की हाल छै, अहाँ एतऽ छी। भगवान कहै छथिन उद्धव, इएह प्रेम जनै के लेल हम अपने के कहै छथिन भगवान, हे उद्धव जी, इएह प्रेम जनै के लिए हम वृंदावन भेजने रहूं। अहाँके की लगैया राधा रानी हमरा बिना एक पल रहि जेथिन? मैया जसोदा एक सेकंड हमरा बिना रहि जेती? आंखि बंद करू। भगवान के बगल में किशोरी श्री राधा रानी जी। बोले राधा रानी सरकार की। और मैया जसोदा के सेहो स्वरूप के दर्शन करा दे। क्योंकि वृंदावन में प्रेम कोन चीज छियै, ई दुनिया में कतौ नहीं भेटत। वृंदावन जाके देखियौ भगवान से प्रेम कोना कयल जाइ छै, ओ सिखबा के तऽ वृंदावन जाओ। ई दुनिया तऽ नाटक करै छै। कंस महाराज के दूगो पत्नी, एकटा के नाम अस्ति आ दोसर के नाम प्राप्ति। 10 मिनट और कथा है, फिर आरती है। कंस के दूगो पत्नी, एकटा के नाम अस्ति और दोसर के नाम प्राप्ति। कंस के दोनों पत्नी जरासंध लग जाकर शिकायत केलखिन जे हमर पति के कृष्ण मारि देल। जरासंध 23 अक्षोहिणी सेना लऽ कऽ मथुरा पे चढ़ाई केलखिन। चढ़ाई कऽ देलखिन। 23 अक्षोहिणी सेना लऽ कऽ भगवान 17 बेर युद्ध में जरासंध के हरा देलखिन। 18वां बेर जरासंध ब्राह्मण सबके पूजा पाठ के गेल निकलखिन, एहि बेर यदि युद्ध में हम हारि जायब तऽ अहाँ सब ब्राह्मण के जान लऽ लेब। भगवान ब्राह्मण के जान बचौबै के लेल 18वां बेर युद्धे छोड़ के चलि गेलखिन। जैसे भगवान के नाम पड़लनि रणछोड़। बोलिए रणछोड़ भगवान की। एकटा आदमी चोर बगल बैसल रहे कथा, पंडित जी कहै छलखिन रणछोड़। बार बार हमरे कहै छी क्या तऽ चोर के तऽ छोरो कहबै तऽ ओकरा चोरे सुनाइ देतै। जे ई पंडित जी बार बार हमरा दिसन ताकि रहल छौ, पंडित के पोटरी चोरे। पंडित जी कथा कऽ कऽ सबटा पोटरी राखि देने रहे, जे रहे बेचारा बनि कऽ लऽ कऽ चलि गेल। हाँ, अंतिम में ओ जे लऽ कऽ गेलखिन रास्ता में तिरमिला लगलखिन तऽ दोसर कहलकै भाई पंडित के पैसा छियै सबके नहि पचै छै, चल दऽ एबै। कहलकै पंडित जी हमरा चोर चोर किया कहै छै? हम कहलियै भाई तोरा नहि चोर कहै छलियै, रण छोड़ कहै छलियै, तोरा चोर सुनै दै छै। ओहि चोरबो के भगवान के कृपा, पंडित जी के कृपा से भगवान के प्राप्ति भऽ गेलै सरकार। जेना रणछोड़ भगवान की जय। भगवान सोचलक सब दिन लड़ाइए करैत रह, आब विवाह शादी के समय आबि गेल। रेवत नाम के राजा के बेटी रेवती संगे बलराम जी के विवाह हैत, लेकिन सोचलखिन घर अंगना बनते तखन ने केओ बियाह करत, पहिने घर बना दै छियै। विश्वकर्मा जी के आदेश देलखिन, बीच समुद्र में राता राती सोना के सुंदर द्वारकापुरी के निर्माण केलखिन। बोलिए द्वारका नाथ भगवान की। सुतलाहा यदुवंशी के द्वारका बजा देलखिन। सोच भाई, कलयुग में ने जेठका भाई के बियाह होय नहीं होय, छोटका कतो हाथ साफ कहबे। भगवान सोचलखिन जेठका के होना चाहिए पहिने। त रेवत नाम के राजा के बेटी रेवती संगे बलराम जी के विवाह भऽ गेलै। भगवान सोचलखिन बुझाइया आब हमरा कनिया ताकऽ पड़त, हमरा ले घटके नहीं होइया। त राजा आसिद भीष्म को नाम विदर्भाधिपतिर महान, तस्य पंचावन पुत्र कंडिका च वरानना। कुंदनपुर में भीष्मक नाम के एगो राजा जिनका 5टा बेटा छै, बेटी नहीं छै। बेटी के लेल तपस्या केलखिन भीष्मक राजा। भगवान के कृपा भेलनि, एक दिन समुद्र में गेला स्नान करे लेल त कमल के फूल पर एकटा बालिका राखल रहे। कमल के फूल पर से बालिका के अनलखिन, वही बालिका के नाम रखलखिन रुक्मणी जी। देखियो, भगवती के कियो गर्भ में रख दे ककरो में ताकत नहीं छी। वह भगवती जखन लक्ष्मी के रूप में एलखिन त समुद्र से, वह लक्ष्मी जखन सीता के रूप में एलखिन त फिर भूमि से, सीता के एगो नाम छै भूमिजा, पृथ्वी से। और वह सीता जखन रुक्मणी भवे, रुक्मणी बनलखिन त समुद्र में कमल के फूल से, हुनका केओ गर्भ में नहीं रख सकैया। रुक्मणी जी के पाललखिन भीष्मक राजा। आहा, बड़ा सुंदर बेटी या। रुक्मणी जी बढ़ि गेलखिन। रुक्मणी जी के भाय रुक्मणी जी के विवाह शिशुपाल संग ठीक कऽ रहल छथिन। रुक्मणी जी के यदि प्राण अंत कऽ देब लेकिन शिशुपाल से विवाह नहीं करब। रुक्मणी जी पत्र लिखलखिन द्वारका नाथ कृष्ण के प्रेम पत्र। एहि पत्र में लिखै छथिन, त्वा गुणान भुवन सुंदरम स्वर्णवताम ते निर्वसय कर्णवीम्बरे हरतो अंगतापम रूपाम दृशाम दृशमता मखिलार्थलाभम त्यवजुदा विशदे चित्रम पत्रम मे। ओहि पत्र में लिखलखिन रुक्मणी जी, हे गोपाल, अहाँ के ई आँखि देखने नहीं यऽ, अहाँ गोर छी कि कारी छी कि केहन छी, लेकिन ई कान अहाँ के गुण राति दिन सुनने यऽ। आँखि देखने नहीं यऽ लेकिन कान अहाँ के सुनने यऽ। अहाँ के गोपाल, अहाँ के गुणगान, अहाँ के गुण सुनला के बाद दुनिया के कोन एहन नारी हैत जे अहाँ के पति बनेबै के लेल नहीं चाहत। जे चीज सिंह के मिलना चाही ओ सियार लऽ कऽ जाइ छै। हम लक्ष्मी छी, लक्ष्मी नारायण के मिलना चाही आ नारायण के रूप में ही छी, से अहाँ आबू हमरा से विवाह करू। यदि अहाँ सोचे रहे हमरा से विवाह कोना करब तऽ सेहो सुनि लिअ, हमर कुल के परंपरा छै जे विवाह से पहिने लड़की कन्या जे छै माता कात्यायनी देवी के पूजा करत। हम माता कात्यायनी के पूजा करे ला जायब, अहाँ मंदिर में आबि जाओ, हमरा बरमाला पहिरा के लऽ के चलि जायब। ई पत्र में लिख देलखिन, ओहिमे दुई हल्दी सुपारी दऽ कऽ पीला धागा से बुनि देलखिन। आइ काल्हि के जे शादी के कार्ड होइ छै ओहिमे 10टा शायरी रहै छै, ओहिमे कोनो मंत्र नहि, ओहिमे पीला धागा नहि, ओहिमे हल्दी नहि, पीला चावल नहि, और ओहिमे बना दै छै DIL दिल, आ ओहि दिल में दुनू तरफ से मारि दै छै तीर। पहिने युद्ध शुरू भऽ जाइ छै। दुई बहलती दऽ कऽ भेजलखिन, पंडीजी पत्र लऽ कऽ गेलखिन के पतियाला जायत रे मोरा प्रियतम पास। भगवान लग पत्र पहुंचलनि। भगवान कहलखिन ओहो आब हमरो विवाह पत्र आबि गेल। खुशी भेल, तुरंत रथ के सजा के जा लगलखिन। बलराम जी पूछलखिन कतऽ? आब जेठका भाय के कोना कहथिन जाइ छियै एकटा लड़की के भगा के आनब, लाज भर। कहलखिन हम जनै छियै, सेना लऽ लिअ। रुक्मणी जी माता कात्यायनी देवी के पूजा करऽ गेलखिन, 20,000 सेना लागल छै। भगवान रथ में बैस के जे जाय गेलखिन, हाँ, सब भगवान के पहनावा देख के मोहित हो गेलखिन। केओ कहै छै मुकुट जे छै ओहि पर सूर्य बैसल छै, केओ कहै छै चंद्रमा बैसल छै, केओ कहै छै कौस्तुभ मणि छियै। आहा, भगवान के पहनावा देख के सब मोहित भऽ गेलखिन। भगवान मंदिर में गेलखिन, रुक्मणी जी के बरमाला पहिरा देलखिन और ओतऽ से लऽ कऽ चलि गेलखिन। भगवान रास्ता में रुक्मणी जी के भाई शिशुपाल पत्थर फेंकलखिन। जखन पत्थर फेंकलखिन तऽ भगवान रथ रोकि देलखिन, रथ के रोकि देलखिन और शिशुपाल के की केलखिन, रुक्मणी जी के भाय के से ओ रथ में बनि के घिसिएबऽ लगलखिन। रुक्मणी जी कहलखिन सुनू, एना घिसिएबै तऽ सार के हाथ छोड़ि दियौ। छोड़ि देलखिन। तखन भगवान पहुंच गेला द्वारकापुरी। आब रुक्मणी जी के पिताजी भगवान के पत्र लिखे छनि, हे कृष्ण, विवाह तऽ अहीं संगे अपन पुत्री के करब, लेकिन एहि विवाह के हम विवाह नहीं मानब। अहाँ आओ, विधि विधान के साथ हमर बेटी संगे विवाह करू। भगवान के द्वारा धूमधाम के साथ विवाह भेलनि। बोलिए दुल्हा दुल्हन सरकार की। आजुक कथा के एहिठाम विश्राम करब, तत्पश्चात आरती करब और विवाह प्रसंग सुनिए लेलहुँ ना। बिना साज बाज के भजन नहि होइ छै, तऽ एकटा भाव प्रकट कऽ देल जाय। हे सुंदर झौरी गाँव हमने पायब दोसर ठाम, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में हे, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। हे सिया धिया सुकुमार ओ छत जान का दुलार, ओ छत जान का दुलार, रमजी औता ससुरार जनकपुर में हे, राम जी औता ससुरार जनकपुर में हे। हमने करबै ककरो आस, किया नहीं करो हे, हमने करबै किनको आस, जखन मिथिला हमर पास, जखन मिथिला हमर पास, हमर बोइन अपन खास जनकपुर में हे, हमर बोइन बस खास जनकपुर में। और की नजदीक में हमरा अहाँके सिमरिया नहीं छी, नजदीक में कमला कोसी बलान में करब कमला कोसी स्नान, करब झौरी पोखर स्नान, धारब युगल मूरत पर ध्यान। करब गंगा सागर स्नान, धरब युगल मूरत पर ध्यान। आ जे सब हनुमान जी के बाप है वो हाथ नहीं उठा, जे हनुमान जी से छोटा है वो हाथ उठा कर ताली बजा ले। अंतिम लाइन छिए, हनुमान जी से छोटा है तो ताली बजाओ, हनुमान जी से नमहर है तो नहीं उठा। आ जिनका हाथ में कोनो आंग समांग नहीं देने हुआ वो ताली बजा के कहबे, हे उनकर सेवक हनुमान जनकपुर में, हे उनकर सेवक हनुमान जनकपुर में, एहन सुंदर मिथिला धाम हमने पायब कोनो ठाम, एहन सुंदर मिथिला धाम हमने पायब कौन ठाम, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर। बोलिए दुल्हा दुल्हन। भगवान के विवाह में जिनका जे अर्पण करवा को डाली पाती निछावा और बराबरी कऽ सकै छी, नहीं हुआ तो एनो आबि के प्रणाम कऽ सकै छी। जिनका जे अन्य have घर से वो भगवान के अर्पण बराबरी आबि के कऽ सकै छियै। और अहाँ सबके बता जे काल्हि एहि कथा के विश्राम दिवस छी, अंतिम दिन, और 6 दिन से अहाँ सब एतेक ज्यादा संख्या में एलहुँ पूरा जौहरी वासी जे ई पंडाल बढ़ेबऽ पड़ल, ततेक संख्या में एलहुँ। तऽ भीड़ तऽ बहुत ज्यादा छलै। तऽ काल्हि अंतिम दिन, काल्हि अंतिम दिन कथा के छियै, जे एखन तक नहीं आबि चुकलहुँ ओ जरूर काल्हि खन अंतिम दिन के कथा में जरूर आयब। जे अंतिमो दिन अंत भला तो हो भला। अगर अंतिम दिन के कथा भी सुन लेबै तो सातों दिन कथा श्रवण के जरूर पुण्य भेटत। ताहि लऽ कऽ अंतिम दिन कम से कम अहाँ सब जौहरी वासी ई देखा दियो जे जौहरी में कतेक संख्या छै, कनियो बात के पालन करे। और काल्हि काल्हि भगवान के एहन कृपा छै जे एहि कथा के बीच में ओना तो हमर जजमान सिंपले कथा करेला, हम सिंपल में नहीं जाइ छी, हमरा संगे पूरा टीम रहैया, बुझलिए। और आइ के टाइम में आवाज संगे साज नहीं रहते तो आवाजो चलि जेतै। तऽ काल्हि खन भगवान के एहन कृपा छै जे जे गायक के अहाँ सब यूट्यूब पर देखैत एलहुँ, सुंदर सुंदर भजन यूट्यूब पर एतेक दिन सुनै छलहुँ, जिनकर विवाह के गीत, महादेव के गीत, भगवान के एहन कृपा जे काल्हि खन ओहि कलाकार के अहाँ सब प्रत्यक्ष एहि कथा मंच पर सेहो देखब। सुंदर सुंदर कलाकार सेहो काल्हि अंतिम दिन भाग ले के लेल आबि रहल यऽ, जिनकर यूट्यूब से अहाँ भजन सुनै छलहुँ से गायक मिथिला के लाल गोविंद झा जी आबि रहल यऽ। अहाँ सब जरूर काल्हि हुनकर भजन सुनै के लेल ज्यादा से ज्यादा संख्या में। श्री राधे। आओ आरती कयल जाय। कन्यादान में पैसा। एक कृपावती आदि स्वामी साहिब सौवान सौ परिवार आए प्राण समर्पयामि। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे बाबा कोई में दियो सहितं नमामि। दुल्हा कृष्ण जी का आरती उतारो है सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो है सखी। आरती उतारो है सखी मंगल गाबू है सखी। आरती उतारो है सखी मंगल गाबू है सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो है सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो है सखी। कथी केर दियारा कथी केर बाते। कथी केर दियरा कथी केर बाते। कथी कघी बजला बोहे सखी। सखी है कथी एक दीप जलाबू है सखी। चित चोरवा के आरती उतारो है सखी। चित चोरवा के आरती उतारो है सखी। माखन चोरवा के आरती उतारो है सखी। माखन चोरवा के आरती उतारो हे सखी। सोना केर थाल रुआन घृत बाते। सोना केर थाल रोअत गे बाते। कंचन थाल कपूर कबाते। कंचन थाल कपूर के बाते। प्रेम से आरती करे दिन राते। प्रेम से आरती करे दिन राते। सब मिल आरती उतारो है सखी। सखी है सब मिल आरती उतारो है सखी। श्री कृष्ण जी के आरती उतारो है सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो हे सखी। आरती उतारो हे सखी भोग लगाबो हे सखी। आरती उतारो हे सखी भोग लगाबो हे सखी। सापा देवी देवता के आरती उतारो हे सखी। सब देवी देवता के आरती उतारो हे सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो हे सखी। दुल्हा कृष्ण जी के आरती उतारो हे सखी। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे। आचमन्यं पुरुषोत्तमाय नमः। श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। देवाय वंदनम देवाय वंदनम। प्रसाद के उस